अगुआ आयल है गई दैया गैया हमरा मन गदगद भऽ गेलै जाइ छी प्रेमसँ घटक जाय है हाँ रुक हीरो जकाँ चलै छी या पसंद हो गया कर हीरो जकाँ दौड़ै छियै हाँ घटक पहुँच गेल है अहाँ सब लजाइ छी केला खाउ ने खाउ ने बिस्कुट सब चाय बहुत नीक बनल यऽ हाँ हाँ हमर बचिया बनौने है एकटा बात कहै छी हमरा लड़का में ने कोनो चीज के खराबी नहीं आ धन संपत्ति के कोनो कमी नहीं सब चीज भरपूर है घर में ठीक है लड़का देखाउ ना अबे लड़का मात्र कनिया के छले जरूरी घर में कोई नहीं आब करे वाला है तो हमरो लड़की काटे वाला ना है देखबै ने अहाँ हाँ। तऽ एक बेर में पसंद कर लेबै पूरा देख रहा तो जाही की पड़े लाखों में एक छै हमरो बेटा लाखों में एक है अच्छा अच्छा तऽ हमहूँ सब ओहने लड़का खोजै छलियै जे जोड़ी जमै किनका हाँ बुझलियै ना खाओ ना बिस्कुट आओ कैला मुंह तक खा रहल आब छी। भऽ गेलै चाय पी लेली लड़का की करिया अहाँ पहले बिस्कुट खाओ ना अच्छा लड़का कते पढ़ल हब अहाँ दालबुट खाओ ना महाराज कथी बजै छी तो उ सब तो पूछऽ पड़लै ना अहाँ बाद में पूछ लेब ने अच्छा ठीक है, लड़का के आबै दियौ लड़के से पूछ लड़के से पूछ लेब हाँ हाँ तो क्या है लड़का तो चॉकलेट खाओ ना महाराज अच्छा ठीक है होया लेटो भेल जाए की लड़का के बजाओ हाँ अहाँ सब चॉकलेट और खाओ घर ना ताले घर द्वार सब तो ठीके है ना जल्दी। ये, घर लड़का के भाई यौ लड़का अकेले है अकेले हाँ बहिनो एगो है बहन के बियाह भऽ गेल है नहीं भेल है आब लड़का के भऽ तकर बाद में करबै धन संपत्ति घर द्वार से ठीके बुझाइया नहीं ठीक रहते हम्म ई अभी एनाहिते ताले है टेम्पोररी घर आ तकर बाद शादी भऽ जेतै ने तऽ कोठा पिटवा देबै से सोचने अपन ढिमकी खुश रहते नीक रहते अपने लड़का देख छी बात विचार होती तब ना ओहिना कतऽ तऽ शादी भेल छै अपने के हमर हाँ। शादी तऽ हमर बहुत पहिले भऽ गेल रहै शादी हुनकर भऽ गेल छै शादी नहि रहते भेल तऽ लड़का कतऽ से अइतै ओहो हम तऽ देखै छी छोट है के बिना शादिये के बेटा बेटी चलि जेतै खाली मतलब लड़का छोट नहीं होना चाहिए हे महाराज की बात करै छियै नहीं कथी हम सब विचार कर छले कि हाँ। अपने के हाइट तक ने छोट है ना हाँ तो अपने के लड़का है ओकरो हाइट केना छोटे है कि नमहर है नहीं नहीं वो तो हमरो से लंबा है हमरा सन सन तीन गो आदमी के जोड़ देते ना हाँ। तब ओकरा बमोजी पुगते तब ठीक है तब ठीक है पूरा एरिया में हमरा बेटा जकाँ मर्द कोई नहीं है कतौ जे कहू झगड़ा भ गेल हाँ। तो झगड़ा छोड़बे ला के जाहे हमर बेटे जाही अच्छा कैला कि ककरो पुत्र झगड़े ने छूटे है ई एहने लड़का के मांग है हमरा सब लग हाँ अहाँ सब चिंता नहीं करू पूरा भऽ जेतै मांग जते जब बड़ाई करी ना कोई के मतलब 50% भऽ गेलै तऽ ओके कऽ देबै हाँ, एकदम एकदम कऽ देबो के बुझला एकदम कऽ दिए खाउ ना लड़का तऽ नहि देखने छी घर द्वार से तऽ मन गदगद भऽ गेल हो की सब चीज ठीक है अच्छा ए, दीपक, को ले ना। खाइ छी यो लड़का के बजाओ जल्दी अबै छो छी रुक एक मिनट कब कर छो फूल लै छी फूल हाँ इहे है हमर लड़का देखू I love you यौ अहाँ के तऽ कहै छलियै एरिया एरिया में बोलू हमरा बेटा सन मर्दावा कोई नहीं है अरे कोना करू सम्मान अहाँके सम्मानक ओरियान कहाँ जे छल मनमे स्वागत करितौ स्वागत के ओरियान कहाँ यो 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 रह दियो ये लड़का है हाँ ये लड़का है रुक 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 अरे नहीं रह दियो रह भऽ दियो गेलै भऽ गेलै अहाँ तऽ कहै छलियै कि बड़का मर्दवा है हाँ हाँ ई तऽ नटुआ लगी हवा है नटुआ कहिया करै छी बाप के है बेटी वाला देखियौ हम तऽ, पार ओढ़नी पर और गिरे ओढ़नी। छी बेटी वाला इहे आ भेल ये हाँ धनबा धनबा ई अपने कैश बहुते गोर लगै छी अहाँ अपन बेटी हमरा देवाला तैयारी भऽ गेल आ, पहिले बैठ तू बैठू हाँ गोर लगै आ पूछ कथी कथी पूछे के है? पहिले स्थिर होता हाँ स्थिर होता है मिठाई नहीं आनल है टेंशन आ रहल है टेंशन तऽ पूरा बीपी हाई भऽ रहल हमरा रुक ना जान बुझ के ना करिए ई की है यौ आँय अहाँके एक्टिविटी जे एने है कि जान बुझ के करै छियै एक्टिविटीज के बात छोड़ू ई बुढ़वा के कहने छलियै मिठाई लावला तऽ बिस्कुट खियबै हमरा घटक के है खुशी से ना मोन ओकता गेल हेतै तोरा ना हमरा सबके ना हां दिमाग है किनका में है तब पूछू ना कथि कथि जे सब पूछा के हो पूछला नहीं आप ने पूछा के पूछू ना भऽ गेलै हाँ ये पूछू ना कुछो कुछ पूछिए। पूछू ना हाँ। अहाँ के नाम की हवा कह दिया लड्डुआ तो नाम मर्दावा जी के कौन तो शर्माई छी कैला लड्डुआ बाबू के नाम है हगना हाँ बहन के नाम है यमसा आ साथी के नाम कथी हवा साथी के नाम बिजली तो बिजली हमर सब अकेला गिराबै छी यहाँ हैं? ई वाला हरकत कथी है देखा खुशी से छी ससुर जी प्रणाम हाँ, हाँ। खुशी से पागल भ गेल छी यौ देखो अहाँ के आगू में हवा अहाँ के बेटी हवा बुझलियै जे अहाँ के डिसीजन होतै ताहिमे हम सब छी डिसीजन हम घर पर देबो अभी नहीं देबो हम तब आरो कुछ पूछबै तो सब जे पूछा के पूछला अच्छा दान दहेज कथी सब रखने छी मांग में दान दहेज में हाँ? देखियो हम सब दहेज के लोभी नहीं छी बेसी नहीं अहाँ सब एगो चारि चकिया गाड़ी दऽ देब आ कम से कम 15 लाख रुपया दऽ देब आ 10 भरि सोना दऽ देब आ खुशी खुशी में जे हेतै ने सिंगार पेटार हौ नहीं, नहीं, से नहीं, आपका बेटी के बाबू सिंगार पेटार के कमी न है साड़ी कपड़ा लत्ता नहीं देवे हमरो मारकुन के साड़ी कपड़ा लत्ता है वहे पहिका अरे वो लाइक के महाराज। एहन लड़का पर एते दहेज आँय लड़का तो दुनिया में एहन कोई नहीं है ससुर जी ससुर जी हम छी बाप के दुलारी छियै अकेले सुकुमारी कनि ध्यान से देखू पसीन आबि अहाँ काज कोन करै छी कहू तऽ हम जते काम कहू जते काम कहू घर के कहू दुआर के कहू बाहर के कहू बाहर के कोन काम करै छी खेत में जाइ छियै है चुप ऑफिस में काम करे ऑफिस में। हुनर के बात कहू तऽ बात नहि बुझी ऑफिस में काम करी कि नाच में काम नहीं, करी? नहीं, ऑफिस नटुआ में। जकाँ बुझाइया हे, महाराज कोन मुंह से नटुआ बजै छियै असलियत बात पता यो अहाँ के खानदानी आदत है ई ओढ़नी रखे के नहीं नहीं ये नाक पोछल रहे हाँ। नाक सर्दी भऽ गेल नाक पछा लागी रुमाल रखी छै ई रुमाल ओढ़नी। में छाती उगल लगे है ताहि दुआरे नहीं रोकै छी हे, एहन नमूना आइ तक नहीं देखने तोरा सबके जे करे कर हम घरे से सलाह लके कहबो छी तो बेटी हमरे है दिमाग खराब करै छै तऽ कहू ना कोनो चीज के दुख नहीं होते कपड़ो खींच देबे चुप ला मांगो बेसी रखिए मांग कुछो नहीं देबे मात्र यहाँ अपन बेटी दऽ दियौ आर कुछो नहीं बाबू आज चारि चक्का गाड़ी कहलका 15 लाख रुपए से चारि चक्का नहीं बुझलियै भाड़ा पर ला हमरा ला वाला दया वाला ए बियाह में हाँ की करबा मांग चांग मतलब बात मिलेबो ना तो मांग बात चांग करला कर आ तब सब आदमी मिलके विचार करब ना करो कुटुम्ब से पूछा पड़ते ना ये पहले क्लियर रहबा के तब ना घरे हे कर ना दहेज चाही जते कंट्री से सब चाहिए हाँ लेकिन हमर ई लड़का नहीं चाहिए हां हमरो ओकरा दहेज चाहिए लेकिन हमर लड़का नहीं चाहिए एकदम एकदम की करबा तू उठबा छोरा चल चल कथी भेल कहू ना सुन ना लड़का तो ठीक है बुझलियै हाँ, हाँ। आब हम सब जाइ छी घरे है ना हाँ। अपना में राय सलाह ल के हम आके फोन कर देब बाबू तोरा गोर लागी ससुर के बेटी मंगा दो बाबू तोरा गोर लागी चलो चलो बढ़ लिअ नमस्कार नमस्कार पसंद छी ना बाद में कहब गोर लगै छी गोर लगै छी आब तऽ कह पसीन करे जाय जाब हम दिल के चल बड़ ना। सफाई आदमी छी बड़ सफाई आदमी यौ तऽ भीतर से कहै छलै बेइज्जती नहि करै छलियै चलै छी हाँ अहाँ पसन्द नहि छी नहि करब अहाँ से बियाह कहि देला चल चल भेल नहीं मंगी हवा करा के ए बियाह नहीं कर सकै छी अहाँ नहि बोलू अहाँ कहै छलै हमर बेटा मर्दावा है जब मर्दावा एहन है तऽ एकरा मौगी केहन होतै बापे भके झूठ बजिए चल ना 15 लाख रुपया दहेज चाही मुँह हवा भेलो ना आब कैला मौगी जका घोड़ा पसार छी ना सार हट तक हट तक नहीं आ सुना तोरा चक्कर में गेलैया तो दहेज कैला कहला ए सार दहेज के चक्कर में नहीं गेले तोरा चक्कर में गेलो ई ओढ़नी के चक्कर में जैसे नहीं बाजा ई 15 छलैया हमर बियाह या में जिंदगी भरि नहीं एकटा बात कह दह तू आई घर देखी अबे हो तू एहन व्यवहार कैला कर छी तोने देखा तोने देखला के गा हीरो जका दौड़ो लेखने दौड़ो हीरो जका ई हीरो भगले सार डार लटका के हीरो चले है कौन हीरो चले ना करे कहू नहीं कहो दे मार मार दे हमरा मार दे हमरा मार दे तू मरही लायक छबे छे करम करै छी बियाह के लागी। आब हम कोनो काम नहि करबो, हमरा बियाह नहि करेबो त। रे सार, आय, तू त निठल्ले मरबे। चार चक्का तो कैला मंगलो हो? आय, डिकियो में ऐट जावा तो त चक्का कैला अरे सार, तू अपना लागी मंगली है कि तोरा लागी मंगली? तोरा भलाई के लागी। फूटि गेलै हमर अपने करमुआ, जोरे बैमनमा बाप लले खरमुआ। रे सार, ते कोई मरे जो तू मर जो कतौ ना बियाह क के मरबै, ओना नहि मरबै। तो त करमे फूटल हो, कतौ से बियाह हेतौ? कहै छै सार स्टेज पर नहीं नाच, तू जबरदस्ती जाइ छै स्टेज पर नाचै ले। यारे करम हमारा। अब चुप ना, कते गेहूं ना पसार दे तो। तो सब चल जा जो, तो सब चल जा जो। रहो बियाह कर बियाह, देखै छी केना होय बियाह। ये मसरुआ बाउ मरहो नहीं जानल। नहीं करना ना। है या कोन जरूरी छलै? चार चक्का के डर से ओ सब भागि गेलै। हां, तोरा कथु पसंद नहीं छ, जा ना भाई के बियाह कर जा तो। केना भागि जाओ, केना भागि जाओ? छोटकिन माँ बाप के पगड़ी बड़का करऽ चाहै छियै, ताहि पर नहि भगै छी। भगबै तऽ अखन तो लाइन लागि जेतै। मारकुन के छोरा सब नाचो ने पाछा पाछा करैत रही।